हम पूनम झा अहाँ सबके मधुश्रावणी के कथा सुनाबऽ जा रहल छी। मधुश्रावणीक पहिल दिनक कथा, मौना पंचमीक कथा। एक दिन एक बूढ़ी स्नानक हेतु धार गेला पर देखलनि जे धार मे चिकनीक पात पर 5 गोट किछु लहलहाइत छल। ओ जीव बूढ़ी के देखि बाजल, हे बूढ़ी, गाम जा लोक के सूचित करियौ जे आइ मौना पंचमी थिकैक। आइ लोक 5 झाक चिक्कन माटि आनि घर आंगन पवित्र सँ नीप तेल कूर लगा स्नान कऽ अंगना मे चिक्कनि माटिक 5 टा थुम्हा बनाबथि। ताहि मे सिन्दूर पिठार लगा ऊपर सँ दूभि साटि देथि। नव बासन मे खीर घोरजाउर रान्हथि। विषहराक पूजा कय हुनका दूध लाबा चढ़ाबथि आ खीर घोरजाउर उत्सर्ग करथि। झोआ नेबो, आमक पखुआ, अमतौआ दारिम, नीमक पात, नेंगरा कुश आ धामिक पात आदि चढ़ाबथि। ई सब केलाक आइ सब कियो तितकोत खाय खीर घोरजाउर खाथि। घरक द्वारिक दुनू भाग गोबर सँ फेच कारने नागक चित्र बनाय ओकर मुँह मे दही आ दूभि लगा देथि। जे कियो एहि तरहे पाबनि करती तिनका सब प्रकार के कल्याण हेतनि आ जे नहि एना करती तिनका हानि हेतनि। बूढ़ी नहा कऽ आंगन एली तऽ गाम मे सबके कहि देलखिन। गामक किछु लोक ई पाबनि केलक आ किछु लोक एकरा फूसि फटक बुझि अंठा देलक, पाबनि नहि केलक। से सब पाबनि जे सब पाबनि केलक से सब ठीक ठाक रहल आ जे नहि केलक ओ रातिये मे मरि गेल। गाम मे हाहाकार मचि गेल। हारि कऽ लोक सब फेर बूढ़ीक ओतऽ आयल आ पुछलक जे आब कोन उपाय सँ मुइल लोक सब जीवित होयत। बूढ़ी के किछु नहि फुरलनि तऽ फेर दौड़ली धारक किनार गेली। ओतय चिकनीक पात पर पाँचो जीव ओहिना लहलहाइत छल। ओ पाँचो बहिन विषहरा छली। बूढ़ी हुनका प्रणाम कऽ गामक सब वृत्तांत सुनाय पुछलनि जे मुइलहा लोक सबके पुनः जियेबाक कोन उपाय कयल जाय। विषहरा कहलनि, पहिले तऽ हमरा अनुसारे ओ सब पाबनि नहि केलक तें सब मरि गेल। आब एके उपाय अछि। गाम मे जँ ककरो कड़ाही मे खीर घोरजाउर लागल होइक तऽ ओकरा घोरि कऽ मुइल लोक सबके चटा देबैक आ इहो बुझा देबैक जे अगिला पंचमी के नाग पंचमी हेतैक। ओहि दिन सब नियम पूर्वक पाबनि कर, तखने कल्याण हेतैक। बूढ़ी गाम मे घरे घरे कड़ाही मे लागल खीर घोरजाउर तक मुइला सबके चटाओल। तखन पुनः ओ सब जीव गेल। आब ओहो सब प्रसन्न भऽ विषहराक बुझाओल अनुसारे पाबनि करय लागल आ आनंद सँ रहऽ लागल। मुइला लोक सब पुनः जीवि उठल आ नाग पंचमीक दिन पाबनि केलक से मर्रे कहलक। विषहराक जन्म। एक दिन महादेव गौरीक संग सरोवर मे जलक्रीड़ा करैत छलाह। संयोगवश हुनक वीर्य स्खलन भए गेल। महादेव ओकरा एक पुरैनिक पात पर राखि देलनि। ओहि सँ विषहराक पाँचो बहिनिक जन्म भेल। महादेव के एहि पाँचो बहिन पर ममता होयब स्वाभाविक छल। ओ नित्य ओहि सरोवर मे स्नान लेल जाथि आ बड़ी बड़ी काल तक ओहि साँपक पोआ संगे खेलाथि। गौरी के संदेह होमऽ लागल जे महादेव एतेक काल तक पोखरि मे की करैत रहैत छथि। एक दिन ओ महादेवक पाछू पाछू गेली तऽ देखलनि जे महादेव पौआ सभक संग खेलाइत छथि। ई देखि गौरी तमसा गेली। ओ पौआ सबके पैर सँ पीछ पीछ कऽ फेकय लगलीह। महादेव मना कयलनि जे ई सब मारबाक पात्र नहि थिक। ई सब अहाँक बेटी थिक। ई सब अनेको कष्ट दूर करत आ कहियो अहूँ के उपकार करत। मृत्यु भुवन मे साओन मास मे एकरा सभक पूजा होयत। ई जे कियो एहि पाँचो बहिनिक पूजा करत तकरा साँपक डर नहि रहतैक। ओ धन धान्य सँ पूर्ण होयत आ ओकरा सब तरहे कल्याण होयतैक। हम एहि पाँचो बहिनिक नाम रखने छी जाया, विषहरि, शामिल, बारि, देव आ दोतलि। धन्यवाद।